हाँ माय प्रणाम। हाँ मेहमान, खुश रहू खुश रहू। केना है हाल चाल? हाँ, अनसा के लऽ के हॉस्पिटल आयल छियै। आय, कथी भेलैया से? डराय वाला कोनो बात न है, अनसा के बौआ भेली है। कथी भेलैया? बेटा भेली है। हे भगवान, हे भगवान, हम तो बहुते छलियै मानने, हमर अनसा के कुछो न होतै। केहन है बच्चा? ए बौआ बड़ सुंदर है। ए अहाँ तऽ नाती में जीत गेली, एकदम हेल्दी उल्दी है की। कथी हम हॉस्पिटल आब? नहीं नहीं, अहाँ के लायब नहीं आबऽ पड़तै, नॉर्मले भऽ गेलै। आब हम घरे लऽ के जाइ छी, बरू टाइम मिला के घर ही आयब। ठीक है ठीक है मेहमान, ये खबर हम पूरे सबके कहै छियै। हते लिए प्रणाम। रे बौआ, रे राहुल। बाप रे बाप, मंदिर कते बड़का बड़का छलै यार, दर्शन करऽ में तऽ मजा चलि एलै ना। कथी होतै मजा, हम तऽ अपने हेरा गेल छलियै, डरे छल जे समधी बेटा तऽ कोनो जोग रखनी, मन तऽ करे मार लाठी से रखती हो। अहाँके कहने छली ओहि रुकै ला, तैयो ओहि से तऽ अहाँ भागिए गेली दोसरे जगह। बड़ी काले रुकली हम, बड़ी काले रुकली, आ तब हमरा मन केना दे होबा लागल, कनिका सघरि की गेली, धक्कम धक्का में हम फेका। हाथ पकड़ै छलै तऽ हाथ छोड़ा दै छलै अहाँ हमर। बा बंठी समझे नहीं, अहाँ कोनो जोग रखने छी। अते छोट चलू। छी हमर जे हरेबे न केलै, अहाँ बूढ़ भऽ के केना हरा गेलियै? अहाँ टांगे के तर बाटे निकलि जाइत हो। जाउ तऽ। कनिया कतऽ गेलै गे बौआ? हे कनिया, कनिया आंगने में होता है, भीतरी होती घर में। ए, गे नतनी, बाप रे बाप, बाप रे बाप, हमर नतनी नहीं है। देव रे देव, हे भगवान, हे भगवान, तोरा बहुत गोहार लिया, हमरा नतनी के नीके ना सधिया पुता भऽ जाय। ई हमर समधी बेटा तऽ कोनो जोग रखने। फोन लगाउ ने, फोन, फोन लगा। कहाँ है? कहल तऽ फोन नहीं है तऽ कथी के राज पाट लगा कथी? ना हेतै से टेंशन है, आ तऽ कथी उनका होतै बात केना हमर नतनी लाभ, हमर नतनी हेरा गेल। देव रे देव। चलि एतै, कते हल्ला करने छी अहूँ। आराम से, आराम से, आराम से। आ, रो रो रो, भऽ गेलै, आराम से। आराम जा, पैसा दिए, धन्यवाद। अस्थिर से, अस्थिर से, अस्थिर से। ठीक छै ने? आराम से। ए समधी बेटा, बैठ कऽ कथी करै छी? कि पता लगाय कतऽ गेलै ई सब? तीर्थ से एली, एखन का देखतियै खाना पीना बनेने रहितै। बैठल बैठल मन घोर भऽ गेल। ठीक है, चलू बढ़ै छियै गाड़ी के। हम कतऽ जाउ, डाँड़ पीट रहै तब ने। बाप रे बाप, हमर नतनी, हे हे, केना परनाती, हे हे। देखी, देखा देखा समझी बेटा, देखी। पोता देखी। हे बहरा में बेसी का टाइम नहीं था, नतनी को घर जो। हाँ, घर में लग जा ना, घर में। घर जाओ, घर जाओ। हे भगवान, आराम से। हे भगवान, नीके नासा देख लेली, आत्मा जुड़ा गेल। हाँ, एहन टाइम में रवि भेलियै तऽ हम ने जाइ छी सीधा। फूलो छलै परेशान भऽ गेल, हमहूँ छलियै ऑफिस गेल आ घरे केओ नहि छलियै, आ भौजी तऽ अगाड़े भागि जाइ है। आउ की कहियो, ओकरा तऽ हमरा अपने ने समझ में अबै की करे है नहीं करे है के। केना केना छलै कोरा में बोइ के काम लगल हॉस्पिटल, हमरा फोन केलकै तऽ हॉस्पिटल में पहुँच गेल। एको बाची फोन तऽ करऽ चाही ना। ए अहाँ सबके मोबाइल में फोन लागे तब ना छलै तीर्थ। ई तऽ समझी बेटा तऽ कोनो जोग रख नहीं अहाँके बाप। मोबाइल में चार्ज रहतै तब ना। अच्छा कोई बात नहीं, प्रभु के कृपा से सब नीके नीके भऽ गेल। कबुला कयने छी, सोना के हाथी चढ़बा के ओहि मंदिर में जाकर मेजमान कमाओ खटाओ बढ़िया से। हे चप्पल खोल के घर में जा। हाँ रौ दीपक। हाँ। हमरा अखनी गेल नहीं होते। हाँ। ई झोरा ले आ अनसा होइया चलि जो। ओहिमे हमर नातीके खेलौना सब है, सनेस सब है, ओ हमरा बेटीके दऽ दिअ। आ कनिका हमर माइयोसँ भेँट कऽ लिअ। चलि होतै, जाउ जल्दी जाउ। जैतियै अपनो कहियै जे कनि दिनके बाद अतौ, अखनी घर पर काम सब। के भेल बेटी के? बेसी करने लगलै तऽ। कनिया, आँय, अंसा नानी के बजबो न। जा नहीं एलै। अब ओकरा गर्मी लागल है, हमर हमर पूजा कऽ के तब एकरा कपड़ा हटा के गो बेटा हमर। ओ गर्मी लगैत है पकड़ बच्चा। नानी चलू ना, छठियार नहीं पूजाबे पड़तै? के भऽ गेलै ओ ओरिया? सब चीज के ओरियान भऽ गेलै, चल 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 चलि एली हम सब। हाँ, आब केना ने हफकौरा लिअ यार। हाँ, सब भागि गेल छलै नौकरी के छोड़ि। अच्छा कोनो बात नहीं, भने बउआ के लऽ के अपन भाई के देखते ना। चलू चलू, छठियार पूजा वाला समय भऽ गेल, बढ़िया समय पर चलू। चल ना। बच्चा कन बौआ के लाबै आ जल्दी से से सेनूर के आ कथी कहे काजर के टीका लगा। हाँ दियौ जल्दी। कते नीक है अथीवे जिका बौआ। आई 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 आई। हाँ लगाओ, पहिने सिनुर लगाओ ना आ तब काजर। कते नीक हंसे बउआ ना। अथीवे जका अहाँके तऽ हबे नहीं तऽ वही पर चलि जेती। आ बौआ के नाम कथी रखबा हो? बउआ के नाम? हाँ कथी रखबो? हमर विचार से राख दिए जना बाबा है छोटे छिन के बौ। सुन हाँ नाम ना दीदी के चूज कर दे तो मतार नाम देती कि यहाँ के ला देबै? आ कैला नानी मर गेल है? ये अहाँ तऽ बजबे नहीं करू नानी। कोई देते भऽ गेलै ना, बच्चा के नाम से मतलब। हमर नाम रहते से कहते से बौआ के नाम गोलू रहते। ले आ कते नीक नाम है गोलू, बड़ नीक नाम है गोलू। गोलू। अब एकरा है, अब एकरा कपड़ा से झाँपियो आ थारी पटकू। हाँ थारी बजावे ना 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 करके। ई हटाओ ना। लो झाँप लो बौआ। हाँ झाँप दी। हाँ थारी पे ओन्ना के नहीं हे। बौआ बौआ डॉक्टर बनता है, कनलाय कनलाय हमर नाती नाती का डॉक्टर बनता है। कहाँ में जन्म श्री रामचंद्र कहमा बाबू कृष्ण जनम रे लाला नारे कहमा में जन में गणेश की तीनों घर सोहारा रे। अय एकर बाबा कतऽ गेल? बाबा ओन्हिए है। समधी बेटा, समधी बेटा, ए देखी ए देखी बौआ के चाची कथी देलकी है? से यहाँ कथी जानबै हम, बाद में देबै की? हमरा तरफ से भेलै समधी बेटा। हाँ कथी बनल छ? हैं की है? झुनझुना वाला है। ए बड़ चिक्का नहीं झुनझुना वाला। चलू बड़ बढ़िया देखियो ले बट्ठा मट्ठा मट्ठा ले ले बुआ ले नत नहीं धर राख राख। आ बंठा बाबा के अंगना आनंद भयो रे, बंठा बाबा के अंगना आनंद भयो रे, सोहरा बजो रामा सोहरा बजो रे, सोहरा बजो रामा सोहरा बजो रे। ढौआ कर जान मार तक ओते छलै तीर्थमे ढौआ खर्चा करैत ढौआ दह न। की कहू बड़ ढौआ खर्चा करल के तीर्थ नहीं कथी कथी खेलिए से खैली नहीं हठो घड़ी ई में ऊ में खाली खर्चा कर दी। कोई बात नहीं, तो यो भोज खिएबे करब। ए हे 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 अंसा कनिया देखियो बौआ लागी हम पायल बना के आनली पेढ़ा गेल। हैं केहो ढहले रही छिया कथी भेलै? पायल बनवा के कोन जरूरी? हमरा परमाइत भेल नतनी थोड़बे है मौगी है जब पायल देखाओ। बेटा भेलै, बेटा भेलै या ए छोड़ू ना। दोसर चीज बना के अखन बुआ हे झुनुर झुनर बाजू चल की हाय राम। हम कहली बेटी छलै ताहि दुआरे हमरा नहि बुझल छल। कोइला कोइला दो दिन ओकरा पर हमरा लागे हम छे। कथी भेलै? बाछिन के कोरा में बौआ के कैला दो देलही नानी। हाँ नतनी मना नहीं कही ना, हमर दीदी, हम दीदी मानी छी ओकरा। सुतिन सुतिन दीदी माने त दीदी त एगो तीसियो त जन्म बितै ना अशुभ आदमी ओकरा। ओना नहीं कही ना, ओकर मन बहुत साफ। अच्छा ले हम भी चुप रह छी कैला कुछो बच ओकरा कोनी हां केकरो नजर नहीं लागे। लिव जेबी में धर दे छी पैसा। हां अरे बाप ले बमल बेटा, अरे बाप ले मरो। अरे हे बच्चा के रख बच्चा जाय करा करा लाबा बच्चा लाबा एनी ला अहाँ के कोरा में कोरा ओकरा माता के कोरा में दियौ ना। देखो ए ले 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 अन्ना तनी सिखला बूढ़ा दादी के आगे दादी ले चल नतनी घर चल आगे बउआ के हां बाना भूख लागल है गई नानी ओकरा। देखी ना ठीक से चलन होया, बच्चा के लके केना चलि गेलै या। अभी तो नया नया है ना तो खुशी से भोज खाइला है। भोज हेते भोज करै छ? हां हेते आई भोज है न, भोज लेबे छी त हम घरे चलि जेतिन। अइया नहाने लगना ना तै दुआरे घरे जाइ छ। अहाँ के घर से कोनो मतलबे ना है। नहीं अब अहाँ सब कहै छी त रहि नहीं नहीं, अहाँ घर के कुटुंब छी, ई अहाँ घर का है। चल चल घर के झगड़ा है। अच्छा ठीक है बाबू, जाओ सामान लेने आओ जाओ। ठीक हम देखै छी। हां तो मिस्त्री के कहि दे, हम अकेले थोड़ी सकब। ना अहाँ नहीं करू, अहाँ बहुत हम बउआ के देखबै ना। हां बउआ के खेलाब खाली जाइ छी खेलाब। लज्जा बेटा, अरे हम लज्जा बेटा कते बड़का भ गेल हमर बेटा, बुझाइ 6 महीना में पढ़ऽ लगतै। राजा बेटा चंदा मामा दूर की पूरी पकाए बउआ के, अपना खाए थाली में बउआ के दी है प्याली में। एक तो बच्चा कौन नहीं है, दिया दिया दूध पिया के कहाँ कौन है नानी? कौन नहीं है बच्चा, बच्चा के देखता बाप रे बाप भूखे बउआ के मुंह लाल लाल भ गेल आ बच्चा के लाला भ गेल। जखन जखन बउआ के लै छै तखन तखन छीन लै बुढ़िया। हम नहीं जानै छी से कैला छीनै है। अंशे के लागे हम बर्दाश्त करै छी, अंशा ठीक है ताहि दुआरे, नहीं तो बुढ़िया के हम कहिया के तक भगा देती, बच्चा के नहीं छुआ दे। गाय देखता देखता नतनी नेता बाप रे बाप केहन आदमी है ई, बाँझ महिला के कोरा में बच्चा के देते गाय हैं, कुछो भ जतो तब की करबी? कथी सब तू बजैत रहे छी नानी? कथी कुछो करै छी? आइ त कुछो त नहीं भेलै ना। कुछो नहीं भेलै, अखनी बात सोचै छ कुछो होतो तब पता। कैला कुछो होते? कुछो नहीं होते हमरा बेटा। कहियो अकील नहीं है, कम दुख काटि के बच्चा भेलो गाय, ओते दुख कटली आ तब तो वहिना छोड़ दै छी। देखी नानी मात्रे हम जन्मैने छी, लेकिन जे दुख होई है ना से दीदीए कटने वही बुझी। बाछिन जाने सोइरी सुआ बात करे। ओ ले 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 दूध खा लो। हमर पोता डॉक्टर बनते, हमर पोता इंजीनियर बनते, हमर पोता मास्टर बनते। हमरा पोता के जते पैसा खर्च हेतै करे लागी तैयार छलै पोता। आय आगे ये अहाँ के पोता बड़ नीक है, हमरो कनी खेलबा दो ना। हैया ला आ लो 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 गोलू, बढ़िया से पकड़ू गोलू। किना छी गोलू? देखी ने एकर मुख के त मने हनुमान जी जका लगे ना। हनुमान जी जका ने आठी जका लगे ही। आ नाक देखियो ना अंसा कन्या जका लगे। हां देखियो ना कते चिकन तो कई के हो बाबा बाबा मन बाबा। अरे बाप ले बा, दिए हाथ मजबूत बना देबै। आ बेटा के पापा कते कमेते ढाउआ एते। राजा बेटा अरे बाप ले बा, अरे बाप ले बा, राजा बेटा एकरा ते शरम नहीं भइया। ये शरम को हम के बौआ के लाबा बौआ कथी भेलै से बात बुझो ना कथी भेलै से। आय अपन नसीब देखै छै, अपना कोख से एगो बच्चा भेल ने आ दोसर बच्चा के लेलक ले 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 लाबा। कथी भेलै? तोरा तारो दिमाग नहीं हो। बच्चा के दऽ दै छै कोनो बाँझ के कोरा कऽ आ हमर बच्चा कुछो भऽ जाय तऽ बुझिए बाँझ बहिला भऽ कऽ दोसर बच्चा के कोरा लैया ले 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 बड़ दुलरी बनैया दुलरी। गै नानी कैला तू जखन तखन एकेटा बात तू घोषित रहै छी आँय बाझने बाझने कहैत रहै छी कथी उ बाझने तऽ आदमी नहीं है जानवर है। आदमी है हम बुझै छी लेकिन कोनो शुभ घड़ी में जाकर टांग अड़बै है बच्चा अशुभ भऽ जाय। चुप तू हरदम जे है से बजैत रह। तोरा तऽ कहिना कऽ समझियौ कर कर तो खर्चा कथी कहै छै कह ने कथी कहै छै तू तो तो तोरा दिमाग नहीं हो बात बहिना के कोरा में बच्चा के दऽ दैया तोरा बुझल स्वार्थी आदमी है। गै चुप न न चुप बौआ तोरा जान के फसलिए हो बियाह करबे हो अपना साई से जे कहुना तोरा बच्चा होते तो ओला को बचनिया सुख मनोरथ करते। देखियो ई एकने कहीं तोरा भगा देतो। कथी सब तू बजै छै पागल भ गेले से नहीं बाँझ के जे हाथ पड़े है ना त बच्चा के मन खराब भ जाय है बीमारी भ जाय। तू बजै छी अशुभ अशुभ बात खाली। कथी हम अशुभ बजै छी जे होय है से कहि देबो त किछु नहीं फुरत हमर नाती हाथ से हाथ भ जाय ओकर छाह नहीं लागत है बुझले। हे भगवान हम करू कतबो चाहै छियै हम काम धंधा नहीं करबे तैयो कोनो ने कोनो काम में लगा देला। पेटे में रही बच्चा तऽ ठीक छलै कते नी कोनो बहाना लगा के अपना नैहरा चलि जाइ छलै और जहिया से ई जनम लै बच्चा तहिया से तऽ आरो हमरा नौकर के दशा बना के धऽ दे फिर हम भागि जेबै कोनो कारण वजह। दीदी दीदी आई नानी गई नानी छी बहरा में कनी मरिया ना। कथी भेला ये तो अभी ना कथी भेलो छुई तो माथा के बुखार जका बुझा ले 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 ताइया गई माय गई बुखार लागल भेलो कि ना बड़ा छलिया दीदी दीदी कहे त नजर त लगा देलको बच्चा के लका जल्दी से उड़ न त बछनिया के कारण कुछ न कुछ होत जल्दी निकल। मत मारे गोरो में गई नानी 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 बड़े दीदी अपन मानै छलियो ओकरे कारण तेना भेलै। भगवान डॉक्टर ल लक जइयै जो ना निकल जल्दी से भागना गई गई हम कहै छलिया सब दिन तरे वास केना करतै महिला त सब दिन पसल को जे डसतौ बाद ने डस लेलकै या कथी होतै कह दे बा माय के कथी भ गेलियै आठी अरे वाले बाबा के देखिए। आइ दिन से अहाँ हमरा बच्चा में नहीं भिड़बै। जल्दी से चलबे हॉस्पिटल बाबू दोसर के बात चल चल चल। काज करऽ वाली गेने हाँ बउआ गे कैला कोन नहि छै बेटी कथी भेलौ आ माय के बौआ के बहुत मन खराब है। आँय कहतैया आइ नीक सँ नहि रेख देख नहि करै छलियै बौआ के अचानक मन खराब हो गेलै बहुते। तो कतऽ छै? बौआ के लऽ के हॉस्पिटल आयल छियै। आ बौआ कतऽ हौ? बौआ के चेक करे अंदर। गैसा आगा बौआ लगमे बैठ ना। नहीं जाय दे बौआ ला, डॉक्टर सब अंदर लऽ गेल है। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं, चेक करे ही ना, तो मन स्थिर कर, हम अइयो। हाँ ना, हम अकेले छो नहीं निकलोगे है। ठीक है ठीक है, ले हम तुरंत आबै छी। बाप रे बाप, गैया गए गए नाती के मन खराब भेल। भले हमर जान ला लो, हमर जान के कोई मूल्य नहीं, कोई कीमत नहीं, लेकिन बच्चा के बचा लियो। ओ एकटा माय छी, एकटा माय के दर्द आ बुझै छी माय।